तऽ चलू बच्चा, आइ फेरसँ हम एक बेर चंद्रमुखीके रिवीजन कऽ लै छी। ठीक छै? लेखक के छै? जन्म, स्थान, एकर मेन चीज छै ई प्रसिद्ध उपन्यासकार उपन्यास लिखने छै मरीचिका। ई याद रखबै, ई एग्जाम में बड्ड पूछै छै, बड्ड। सारांश एहि कहानीसँ की सारांश निकलै छै? संतानक स्नेह। नहि तऽ हम शुरुआत कतऽ केने छलियै कि आइ गाँव घरमे पहिले की होइ छलै तऽ बच्चा सब जे बच्चा सब खेलबै छलियै हम अहाँ, तऽ की कहै छलियै? अट्टा पट्टा 5टा बेटा। तऽ पहिले की होइ छलै? गाय में जाओ, आरो भैंस में, बकरी में सेहो, आ सुअर में सेहो, आरो नरिया मारा जाओ, साँप पकड़ा जाओ। लेकिन आइ के दौर में की छै? कोई इंजीनियर भऽ जाओ, कोई डॉक्टर भऽ जाओ, कोई मास्टर भऽ जाओ, वकील भऽ जाओ, कोई जज भऽ जाओ। हमरा सबके सोच बदलि गेलै। पहिले जे धिया पुता बकरिए चरबै छलैए, गाय माल चरबै छलैए, 4 गो 5 गो धिया पुता रहल तऽ 5टा गाय पोसि लेलक, 4 5टा भैंस पोसि लेलक। कैले कैले पढ़ाइ लिखाइसँ तऽ मतलब रहै नहि छलैए। हमर बिहार पाछू छै ने, एहि कारणसँ। तऽ एहि कहानीमे हम यही चीजसँ शुरुआत करबै जे अट्टा पट्टा चंद्रमुखी दाइके 5 बेटा, हुनका एकेटा बेटा, लेकिन ओ खेलबै छलखिन अहिना। मुदा चंद्रमुखी दाइके 5टा बेटा नहि भऽ सकलनि। भऽ सकलनि नहि। प्रथम संतानक जन्मसँ 30 मास पूर्वहि देहांत भऽ गेल। पहिलका संतान जे अइ जन्म भेल, संतानक जन्मसँ 3 मास 3 महीना पहिले मृत्यु भऽ गेलै। चंद्रमुखी दाइ पछाड़ खा के के मरि गेलै? के मरि गेलै? गाँव घरमे की कहै छियै? घर वाला। कथी कहै छियै? लेकिन मैथिलीमे कहै छियै मर्दाबा। हमरा सबके गाँव अपना सबके नहि। आ शुद्ध मैथिलीमे महिला की कहै छै? मौगी। आ छौड़ा के छौड़ा, रे छौड़ा है ने, रे छौड़ी। सुनऽमे तऽ कनि अटपटांग लगै छै, लेकिन सएह छै मैथिली हमर। आ ई कखन नीक लगै छै? जखन सब बतियाइत रहै छै आपसमे, तखन बड्ड मन लागत। चलू आगाँ बढ़ै छी। लोक सम्हारलकनि हुनका, कहलकै जे नहि नहि कानू, अहिना होइ छै। बुझलकनि अहाँके की मात्र अपने देह छी या 3 महीनाके संतान रहै पेटमे, ओ मरि गेलै हुनकर पति। तऽ लोक सब समझलकै कि अहाँके अपने संतान अहीं अहीं छी, अहाँके संतानो तऽ अछि पेटमे, केओ आर अछि अहाँ संग, तकरा किए बिसरै छी? उठू, मोनके काबूमे करू। गाँव घरमे तेना होइ छै ने, केहनो विपद पड़ै छै, अगर अगल बगलके आदमी हुनका लग नहि जाउ तऽ की हेतै? मन नहि टूटि जेतै? देखा देखी लोक जीबै छै। चलू, चंद्रमुखी दाइ उठि बैसली। उठि बैसली मतलब की सम्हारलथि। ताहि क्षण बुझि पड़ल जे पेटमे केओ कुदक रहल छै, पेटमे केओ कुदकि रहल छै। पीड़ा रहित, पीड़ा रहित मतलब दर्द, दर्द नहि। देखियौ एतऽ रहित के माने की होइ छै? पीड़ा रहित, पीड़ा रहित माने की भेलै? आ पीड़ा सहित माने की भेलै? चल बाज तऽ हरिओम, बाज तऽ। पीड़ा रहित माने की भेलै? रहित सहित में की अंतर छौ? रहित माने भेलै नहि, पीड़ा नहि, पीड़ा हँ, पीड़ा छै, पीड़ा नहि छै। सहित के उल्टा रहित। रहित के मतलब भेलै कि छोड़ि कऽ। तोरा से कहतौ, तोरा कहै छौ हम, पापा सहित तू अभी है। आ एगो शब्द भेलै पापा रहित तू अभी है। मतलब की भेलै? पापा सहित अभी तऽ पापा के लऽ कऽ अभी है, आ पापा रहित अभी तऽ पापा के छोड़ि कऽ अभी है। तऽ रहित सहित कन्फ्यूजन दूर भऽ गेलै। चलू, पीड़ा रहित गुदगुदबैत चंद्रमुखी दाइ ममत्वसँ भरि उठल। जखने हुनका बुझेलनि कि हमरा पेटमे बच्चा अइ, तऽ खुशीके मारे फूले नहि समय। तऽ पेट पर हाथ हँसोइत मनमोहन बिजली, खेलाओ बौआ खेलाओ, पेट पकड़ि कऽ खेलाओ बौआ खेलाओ। ई भावना हम अहाँ नहि बुझि सकै छी। ई भावना ओकरासँ बुझबै जे बहुत दिनोके बाद ओकर बच्चा होइ छै। ओकरा से बुझबै कते ललायत रहै छै। अखन जेबै दरभंगा मधुबनी कतहु डॉक्टर लग 100 पेशेंट छै ने, ताहिमे से अहाँके 70टा पेशेंट ओहने मिलत जकरा बच्चा नहि होइ छै आइ काल्हिके जेनरेशनमे। आ ओकरा जे बच्चा होइ छै तऽ बुझू जे 1 महीनाके फोटो खींच कऽ, 2 महीनाके फोटो खींच कऽ, 3 महीनाके फोटो खींच सबके रखने रहल, आ जे बच्चा भेल ओहिके साथे टैग कऽ देलक आ फेसबुक पर डालि देलक जे पहिल महीना दोसर महीना। माने ई खुशीके छै। एहि चीजके पहिले नहि लोक प्रचार प्रसार होइ छलै, पहिले चोरा छिपा कऽ होइ छलै। हँ, जे ककरो धिया पुता रहै छलै तऽ बेसी हल्ला नहि करऽ पड़ै छलै, लेकिन आइके डेटमे जे सब बदलि गेल छै परिभाषा, ओकरा खुशी होइ एहि बातके कि कमसँ कम एकटा तऽ छै पेट पर हाथ रखै, कहै खिलाउ बौआ खिलाउ, अहाँके पैर मारलासँ हमरा चोट नहि, दर्द तऽ होइए लेकिन हम कानब नहि, अहाँ खिलाउ, खूब खिलाउ। आओर जब 6-7 महीनाके भए जाइ छै ने तऽ बच्चा मूव करै छै। हमहूँ सब 9 महीना छी कुदि फानि कऽ आयल, नहि खूब लात मारने हेबै, अन्दरमे नहि मारने हेबै, फुटबॉल क्रिकेट सब खेल लेने हेबै ओहिमे, है ने। आ बाहर आयल हेबै आ फेर 9 महीना सुतल हेबै, 9 महीना सुतले रहल हेबै, नहि रहो नहि। ओहिके बाद कनि डेगा डेगी डेगा डेगी चलल हेबै, तऽ सोची 9 महीना 9 महीना 18 महीना तऽ ओहिना बिता देलियै। चलू आगाँ बढ़ै छी। बेटाक पहिल केन्द्रक जखन क्रन्दन जखन चंद्रमुखी दायक कानमे पड़लनि, जेना ओ क्रन्दन नहि भऽ सूचनाक हुंकार छल, हम आबि गेलहुँ। जखन बेटाके जन्म भेलै, बेटा चिचिएलै, तऽ चंद्रमुखी दाइके एना मालूम पड़लै कि हमर पति जे बेटाके रूप बेटा बनि कऽ फेरसँ आबि गेल, हुनका एना लगलै। चंद्रमुखी दाइमे हठात दुनियाके बल आबि गेलै, हुनका लगलै कि दुनियाके सारा शक्ति हमरे पासमे यऽ, पड़ल रहलासँ काज नहि चलतै। 9टा कोढ़ी टुकड़ामे लटपटायल पड़ल छल, ककरा भरोस पर? चंद्रमुखी दाइके ओकरा विकसित करबाक छलनि, जेहने परिचर्या तेहने सुन्दर फल। आब गाँव घरमे देखे ने कि जेहने तोहर बाप माता रहतौ तेहने बेटा बेटी हेतौ ने, जेहने अगल बगल के वातावरण रहतौ तेहने ने धिया पुता बनतै। कहऽके तात्पर्य भेलै ई जे चंद्रमुखी दाइ सोचलखिन कि ई अहिना बैठलासँ काम नहि चलतै, अगर एहि बौआके अगर भविष्य उजागर करऽके यऽ तऽ हमरा कमसँ कम काम करऽ पड़तै। किया तऽ कहल जाइ छै कि जेहने दिनचर्या तेहने फल मिलत अहाँके, जेहने काम करब तेहने फल मिलत। रोपबै पेड़ बबूलके तऽ आम खेबै नहि ने, बच्चाके नहि पढ़ेबै तऽ सोचबै जे हमर बच्चा वकील बनतै। आइ नहि पढ़बै, आइ क्लासमे खूब गप मारबै, पढ़ेबै तऽ खूब जे क्लासके बादमे सब खतम, अहाँ आगाँ किछु नहि कऽ सकै छियै। लेकिन एहि क्लासके ध्यानपूर्वक सुनबै, इएह छै बूँद बूँदसँ खड़ा भरै छै ने, धीरे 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 हम आगाँ बढ़ै छियै। अहाँ एना करू ने, मानि लिअ पहलासँ लऽ कऽ 9मा तक अखन तक बुधियार छी सब गोटे जे हम पहला किताब एक दिनमे पढ़ि देबै पूरा, नहि हिंदी चैप्टर हिंदी किताब है तऽ पूरा पढ़ि देबै, दूसरा पढ़ि देबै, तीसरोके पढ़ि देबै। तऽ की अखनी जे बच्चा पढ़ाइ शुरू करतै तऽ की अहाँमे आ ओहि बच्चामे अन्तर हेतै कि नहि हेतै? अहाँ पढ़लियै कि 1 सालमे 1 क्लासके, 2 सालमे फिर अगला सालमे 1 क्लासके, 1 साल तक वएह चीज पढ़लियै, ओकर नॉलेजके अलग बात हेतै। आ ई जे एके दिनमे कहलकै जे हमसब अथी कथी अनिल कपूर जकाँ कथी बनि जायब, 1 दिन के सीएम नहि, 1 दिन के सीएम देखलियौ की हाल होइ छै। ताहि लऽ कऽ 1 दिनमे हमरा मन भऽ गेल कथी हम डॉक्टर बनी तऽ किताब पढ़ि कऽ डॉक्टर बनि जेबै 1 दिनमे, पॉसिबल नहीं है। तऽ वएह कहै छथिन चंद्रमुखी जी कि जेहने परिचर्या तेहने फल मिलत। फूल हमर फूल हमर रक्त सींचल हमर दूधमे बोरल, बेटा खेलबै छै ने, फूल हमर फूल हमर खूनसँ सींचल फूल हमर रक्त सींचल फूल। केओ कहलकनि हे बादामक दालि जिन खाओ बच्चाके वायु कट करतै, मतलब कहलकै बादामके दालि पीबू गैस नहि बनतै, कथी नहि बनतै? बादामके दालि खियेलहुँ। कतेक हे बच्चा बड्ड गोंगियाइए, दाँत उठै छै, कनिक कऽ दालि पानि चटा देल करियौ, दाँत बहरामे सुविधा हेतै बिन छौंकल दालि। सेहो कयलक, के केलक? चंद्रमुखी। चंद्रमुखी दाइ नित्य छोकबाक पहिनहि बेटाके दालिक पानि चटबाक नहि बिसरती। ओ दालि छोकल दालि किया नहि दै, कौला हेतै ने, तऽ दालि नहि छोके सीधे चटा दे। हमर एतनीटा फूल फूल यौ फूल लिउ चाटू, लिउ चाटू। दाँत बहरा जायत तखन ने दालि खायब, तखन ने दालि चीखब। कते नीक लागल हेतै ने? ओ ओ ओ ओ बौओ नहि छौ, ओ ओ ओ ओ ओ छै कि नहि छै? हँसै छै? हँसि ले, हँसि ले। फूल जोरसँ किलकारी दै छै, जखने खेलबै छै ने खिलखिला कऽ हँसल। चंद्रमुखी नेहाल भऽ जाथि। भौजी, किताबमे लिखल छैक जे नित्य माछ खयबाक चाही, माछ खेलासँ बुद्धि बढ़ै छैक। बुझने छलियै? बुझले। चंद्रमुखी दाइ माँगि चाँगि कऽ जेना होय तेना एकटा पोठी, पोठियो सुतरिया कऽ लऽ अबथिन आ फल आ फूलके खिया देथिन। मने पोठियो कतहुसँ ओहि भरि दिनमे पोठिया मिलै, डेढ़बा मिलै, गरइ मिलै, गरचुन्नी मिलै, कथू आनि कऽ कोन कोन विधिसँ ककरा किया बुद्धि बढ़ल। जेना जेना लोक कहलकै तेना तेना केलकै। देखी केहन ककुलता होइ छै मम्मीके। छोट जन हम अहाँके कमीज पैंट नित्य साबुनसँ खींच देल करब, लोहा सेहो कऽ देल करब। अहाँ हमर बच्चाके 2 अक्षर पढ़ा देब की? चंद्रमुखी गामक सम्पर्कक एक किशोर दियोरसँ करार करौलनि। आ ओ गाँव घरमे एकटा जे मैट्रिक इंटरके जे पढ़ल बच्चा छै ओकरा कहलकै, दियोर लगतै, दियोर बुझै छी ककरा कहै छै? दीदी के की जीजाजी के भाई के, जीजाजी के भाई के की कहै छियै हम? दियोर कहै छियै। आ हिंदी में कहै छी देवर। ककर देवर? हमर देवर नहि ने, हमरा बहिन के देवर तऽ हमरो देवर। चलू वएह कहै छै कि कनि हमरा बौआके पढ़ा देबै, अहाँके कपड़ो खींच देब, आयरन कऽ देब। ओ लोहा माने की भेलै? आयरन कऽ देब। आ एकटा के जे छै, पाँव बंद करो, एकटा के जे छै जे तैयार केलक आ ओ बेचारा तैयार भऽ गेल पढ़बऽके लेल। टोल पड़ोस दूरस्थ सम्बन्धिक वर्ग सब दिन सब दिस ताकऽ लगलनि, लगौने रहथि चंद्रमुखी। जखन जकरा कतहु कोनो कार्य प्रयोजन भीड़ भऽ होइ जाकऽ खाइत करथिन। मतलब कतहु भी टोला पड़ोसामे कतहु भी कोनो काम होइ, एकदम टकटकी लगा के देख रहली कि फल्लाँ के विवाह तऽ नहि छै, विवाह छै तऽ ओहिमे काम करब। कोई भी काम होइ चंद्रमुखी दाई के, कोई भी काम होइ टोलामे ओ करऽके लेल तैयार। बैठलासँ किछु नहि हेतै, आइ हम करबै तहन ने बेटा पढ़तै। जे परिश्रम भेटनि ताहिसँ फूल के लेल माछ भातक जोगाड़ करती। कथी करती? माछ भातक जोगाड़। हे बेटा अहाँके तेज अछि, एकरा आगू पढ़बियौ, गाँव घरके लोक कहलकै। चंद्रमुखी दाइ राति भरि जाकऽ चरखा काटऽ लगली। कम से कम 20 रुपया मास तऽ बचबे कर चाहबे करी। कते चाही? 20 रुपया एक महीना में कते चाही? 20 रुपया। और 20 रुपया के मतलब ताहि समय के बात भऽ रहल छै, यानी कि हम बात कऽ रहल छी 1945-33 में तऽ जन्मे भेल छै हिनका, बुझू ने 1960-65 के बात कऽ रहल छी। ओहि समय में 20 रुपया के बात रहे। स्वराजी हवा में चंद्रमुखी दाई मोन धुक धुक करनि। प्रति बेर फूल के कहथिन, बच्चा अहाँ ओहि सबसँ एकदम फराक रहब, अपन विधवा माय के मन पारब, हमरा आर क्यों नहि अछि। बार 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 फूल के कहे कि बेटा पढ़ऽ जाइ छी तऽ पढ़ब, हाँ फिरोपंती नहि करब, लफुआगिरी नहि करब, होटलबाजी नहि करब, ककरोसँ बतियाएब नहि। आ जखन ई सब करब तऽ अहाँ एकटा याद पारि लेब कि हमर माय अछि जे विधवा अछि, जे हमरे पास छै, जे एहि सबसँ दूर रहब। हाँ फूल आश्वासन देथिन कि चंद्रमुखी दाइ कृत कृत भऽ गेल कि तू चिंता नहि कर ना, ओ सब हम नहि करबो, हम पढ़बे टा करबो। मन गदगद भऽ जाय। अगर बेटा तऽ हमर बड्ड काबिल यऽ, होबाक चाही। भरारमे जे किछु रहनि आनि कऽ दऽ देथिन। बच्चा ई कनियो घी रखने छी अहाँ लेल, माछ खाइ छी कि नहि सब दिन? आ ओकर बच्चा जब पढ़ऽ लगलै मधुबनीमे, कतऽ पढ़ऽ लगलै? मधुबनीमे। माछ खाइ छी कि नहि खाइ छी? घी छी कनिक रखने, अहाँ लऽ जाउ। हँ तऽ किछु खाइ पीबै छै सबटा हमरे दऽ दै छै, तू सबटा हमरे दऽ दै छै, तू किया नहि किछो खाइ पीबै छै? के कहलकै? फूल। आ फूल के कहै कि जे छै से लऽ जाउ। किया? बेटा खेतै पीतै तब ने पढ़तै लिखतै। तऽ फूल कहै छै, ऐं तू जेना बजै छै, दूर केओ भुखले रहै छै की? एतेक चिन्ता करै छह तू। मुदा चंद्रमुखी रहैत छल। आइ एकादशी, काल्हि चतुर्दशी, परसू निराहार, तरसू पारन, ओहिके बाद वालामे परसू तुलसी पूजा। मने फाइल अनेरो फाइल जे पूजा पाठ करथिन, किया जे नहि खेबै तऽ पैसा तऽ बचतै, ओहि पैसासँ बच्चाके हम पढ़ेबै। कहू वएह बेटा बेटी जब होइ छै तऽ कथी कहै छै, तू हमरा लेल की केले, तू हमरा लेल की केले? तऽ माय बाप भोकासी पारिके कानऽ लगै छै। एकरा लेल पेट कटलहुँ, एकरा लेल ककरा कतऽ कतऽ नहि नौकरी चाकरी केलहुँ, आइ हमरा कहत तू हमरा लेल की केले? ई हमरा मिथिलाञ्चलके बहुत बड़का दुर्भाग्य छै। चलू एहि टॉपिकसँ आगाँ बढ़ै छी। मुद्रा चंद्रमुखी ओनाहितो गाँव घरमे जे छै ने जे विधवाके लोक है दृष्टिसँ देखै छै, नहि जल्दी लोक प्रणाम नहि करतौ। अखनो छै अपना गाँव घरमे, किया हमरो कहीं ओहने आशीर्वाद नहि दऽ दे कि जेहने हम छी तेहने तू भऽ जइहे, गाँव घरमे कहतौ। लेकिन ईसब गलत बात छै, एहि सब पर हमरा सबके ध्यान नहि देबऽके छै, एहि सबके हमसब विरोध करबै। एहन गलत बात छै, ओकरो जीवक हक छै। अदौरी जकाँ खोटि खोटि कऽ खर्च करती चंद्रमुखी दाइ, एहन बहुत खर्च बाकी छलनि। बेटाके वकील बना बना देलखिन। कथी बनेलखिन? वकील। वकालत, हाँ वकील बुझ छी। वकालत पास करैत देरी बेटा खर्च ले बंद कऽ देलनि। वकालत पास कऽ गेलै आ खर्चा लेनाइ बंद कऽ देलकै। किछु दिन बाद प्रति मास 5 टका पठब लगलनि, आरो किछु दिन बाद 10 टका, कतहु कहियो 5 रुपैआ तऽ कहियो 10 रुपैआ, एना कऽ भेजऽ लगलै। मुदा चंद्रमुखी दाइ अपन खर्च नहि बढ़ौलनि। ओ 2 कट्ठा जमीन किनलनि, आमक बाड़ी बनौती, कमसँ कम एकटा पक्का घर बनबऽ चाहै छलनि। अतिचारक बाद बेटाक विवाह करती करौती। पुतोहु माटिके घरमे पैर रोपतनि नहि, बेटा पुतोहु कोठली पक्का मकानमे रहतनि। अपने रहती कच्चा में तक काम कोई बात नहीं, फूल कतबो आपत्ति करथु। मतलब कि फूल कहै केतनो नहीं मानो, लेकिन हम पक्का के मकान बनेबै तब बेटाके घरवास लेबै, तब बेटाके बियाह करबै। हमर पुतोहु जहिया हेतै तऽ पक्के मकान हेतै। बरू हम कच्चामे रही तऽ चलते, हम फूसमे रही तऽ चलते। ककर सोच रही? चंद्रमुखी के। बहुत बढ़िया। फूलक बस चलनि तऽ एखने चंद्रमुखी के मधुबनी लऽ जाइत। बार बार कही माँ के कि तू आबि जो, मुदा चंद्रमुखी राजी नहि भेल, नहि भेल। बजली, गाम घर बिलटि जायत, गाँव घर बिलटि जायत। गाम घर की घर? अपन अपन घर की ओहिमे साँप रहऽ लागत? आ जखने घरमे नहि रहबै ने तऽ ओ घर की भऽ जायत? वीरान भऽ जायत। अहाँके अपनो डर लागत किछु दिनके बादमे। तैँ लऽ कऽ ओहि घर, जाहि घरमे रहै छै ओ घर बुझाइत रहै छै कि नहि लक्ष्मीके वास होइ छै। चलू आगाँ चलै छी। जतबे अछि, जखन दू गोटे भऽ जायब ने तखन पार बान्हि कऽ एक गोटे गाम तऽ एक गोटे मधुबनी। के कहलखिन? चंद्रमुखी दाइ। ककरा? बेटा। ई दू गोटे के भेलै? फूल आ फूल के। फूल आ फूल के कनिया रे। एक एक क्षण लेल फूल लजा गेला। जखने बियाहके बात होइ छै ने, लजा गेल। नहि देखै छी फिल्म सबमे? जी। हँ, विवाहके बाद तऽ लड़की सब जे कोना पकड़ि लेतै। हाँ, आइ काल्हि तऽ कहै छै, हम इसी लड़का से शादी करेंगे, नहीं करेगा तो भागे जाएंगे। हद है। हमरा भऽ गेल घटना। हमरा भगना छै, चिन्है छी ने शंकर? संकल्प। हाँ, हम लड़की देखऽ गेलहुँ। थोड़ा पुश कर दो, रुको।